समय में मम्मा माँ अपना पुतोह के बेटा के रोके के कारण बिना दिन दुरागमन के नैहर से सासुर लाए ले अपना से डोली पर चढ़ के काना महाशर के कहल के जे भाई रात जाग के तू स्वामी का जोगा के राख ले। स्वामी के जे जोगा के राख लेबहो ने तोहर सिर के सिंदूर बच जेता, हमर 5 मुट्ठी मिट्टी बच जेते। 3 पहाड़ रात काना महाशेर स्वामी के साथ जाएग के रहलई। चौथा पहर रात नींद बैरी ढागले, पौल लाग गले, काना महाशेर सुत गले। मीरा साहब आठों अंग गतर जे बान्हल रहे जीवनी छुरी लाके आठों अंग गतर के बांध के काट के घोड़ा हंसराज पर सवार भाग के 52,000 दल फौज ला के चल दिल के नुंजा लड़े। होइत सवेरे मम्मा माई के मालूम भेले जे पुतो हमर पलंग पर सुतले रह गए, बेटा हमर भाग गए। मम्मा माई वही मुनहर घर मंदिर में प्रवेश करके पुतो के झोंट पकड़ के उठा ले। लक्ष्य निदान के गार दिए लागले, हे गई भाई कौकी धोची अलचैया कुल कलंकिनी नीच घर के बेटी, तोरा हम अपना से जे डोली पर चढ़ा के ले लियो नैहर से सासुर, बेटा के जोगावे ले कि पलंग पर सुतै ले। जाओ बेटा हमर रहबे न कले तो तू हमरा घर में रह के की करबी, तू सोग रहबी, भाग हमरा घर से। जे सात सांझ में पुतोह के लेल के आदर सहित होइत भोर उ सास पुतोह के झोंट पकड़ के घर से बोरहनी के मार मार के भगा दिल के, जो भाग अपना बाप भाई के द्वार। काना महाशेर मन में सोचे भगवान एक ते बिना बाप भाई बिना my भौजाई से बुझने सास के बात पर नैहर से सासुर चल लिए, आ सासुरो से रात में एलिए भोरे सास झोंट पकड़ के निकाल दिल के आब कते जेबै। घोड़ा घोड़सार में जाके काने लागले, धुनही घोड़ी रहे ओकरा लग। धुनी घोड़ी कल के की भेल किया काने छो, सब वृत्तांत काना महाशेर सुनिलकै। कल के तन्ने काना उपाय से अपाय कटै छै, बीमारी में इलाज करे छै लोग की कानै छै। अपाय जे छ तो उपाय न करबो कि कानबो, हमर बात तू मान। हमरे बेटा घोड़ा हंसराज छिए, हमरे बेटा के पीठ पर सवार भए के तोहर स्वामी गेलो ये। हमर बेटा 40 कोस पट्टा पर रोपै छै, हम 80 कोस पट्टा पर रोपै छियै, आराम फरमाबै छियै। तऽ तू जे हमरा घुरसार में आबि के काने लागल हो ये तऽ तोरा हम विपैत के टायर देबो। सुनो, औरत के बेस छोड़ दो, मर्द के बेस तू पकड़ो। साड़ी साया ब्लाउज खोल दो, कुर्ता कमीज पजामा पहिरो, मुराथा बान्हो, ढाल तलवार ले हमरा पीठ पर सवार हुआ, चलो आधा बाट में तोरा स्वामी से मिला देबो। काना महाशेर काने लागले, घोड़ी माँ ए गई जो तू आधा बाट में स्वामी से हमरा मिला दबही ते तोरा बहुत कुछ हम इनाम देबो। और वही पिया बेमनमा से कोहबर के बदला हम अधबटिया में ला लेबै। सूतल छोड़ के जे भागले उ बाऊ बदला हम ओकरा से अधबटिया में चुका लेबै। काना महाशेर औरत के बेस छोड़ देलकै, मर्द के बेस पकड़ लेलकै। धोनी घोड़ी पर सवार भेलै, धोनी घोड़ी के एड़ी के ताजन देखा देलकै आ धोनी घोड़ी नीचा धरती छोड़लकै, ऊपर आसमान। ओहि समय में घोड़ी उड़े रहे बाबूजी, घोड़ी बीच समर होय के उड़ल जा रही है। भैया नीचा छोड़े धरती, ऊपर आसमान छोड़लकै हो। भैया नीचा धरती छोड़ै, ऊपर आसमान छोड़लकै हो। भैया बीचैये समर से घोड़िया उड़ल जाइ छै हो। भैया बीच हो समर से घोड़िया उड़ल जाइ छै हो। धोनी घोड़ी नीचा धरती छोड़ देलकै, ऊपर आसमान छोड़ देलकै, बीच समर होय के धुनही घोड़ी उड़ल जाय रहे। चले पुरस्कार की ओर। श्रोता सज्जन वृंद, दिनेश मेहता कंजारा के निवासी हैं। दिनेश मेहता कंजारा गोचरहाट 51 रुपए की पुरस्कार हैं और आप हैं लाल बहादुर कुमार, ये नसा तमुआ गोचरहाट के निवासी हैं। 51 रुपए की पुरस्कार आए हैं। भगवान श्रद्धालु के मनोकामना को पूर्ण करे। जय हो दान श्रद्धालु की जय हो, जय हो दान श्रद्धालु के समस्त परिवार की जय हो। चले पुरस्कार की ओर। सुभाष यादव के पौत्र हैं ऋषभ कुमार, पिता दिलखुश कुमार यादव डुमरिया। 51 रुपए की पुरस्कार आए हैं। भगवान श्रद्धालु की मनोकामना को पूर्ण करें। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, जय हो दानी श्रद्धालु के समस्त परिवार की जय हो। जाते जाते सवेरे के चलाल एक बज जाय छै। सवेरे चललै 1 बज गेलै, काना महाशेर चारों बगल धुनी घोड़ी पर सही आवे। जे कोने हमर स्वामी दल फौज ला के जा रहलै है, कतौ जब काना महाशेर के नहीं मिले। 1 जब बजलै त काना महाशेर धुनी घोड़ी पर काने लागलै। गोरी माँ आब लागे छै सब हमर बैरी ने भए गेलै, सब हमर इज्जत प्रतिष्ठा के उतारैये में लागि गेलै। ए गई गोरी माँ, एक बैरी हमर माता पिता भए गेलै, जे बेटा बेटी के शादी माता पिता के निर्धारित उम्र में करे के चाहिए। बेटी के शादी 18 बरस, बेटा के शादी 21 बरस में। ऐसे कम उम्र में जे माय बाप बेटा बेटी के शादी क्या दै छै, खास कए के कम उम्र में जे बेटी के शादी करे छै, या तऽ घर अच्छा मिल जाइ छै तब, आ नहीं तऽ बर अच्छा मिल जाइ छै तब। सोचलक एहन घर बर मिलतै कि नहीं मिलतै। काना महाशय कहे हमर माय बाप हमर छठी रात में ही शादी क्या दिलके, लेकिन घर बर देख के नहीं शादी केलके। हे गई मैयो हमारा गई खुनीमा वंश में बियाही दिलकै गे। यो मरा के खुनीमा वंश में बियाह देलकै गे। हे गई घोरी माँ खुनिया के बेटा गई खुनीमा भेलै गे। गोरी माँ खुनीमा के बेटा गे खुनीमा भेलै गे माँ। हमर माय बाप जे जाने रहे जे सात पुरखा नुंजा राजा के, सात पुरखा दिल्ली राजा के नुंजागढ़ में जाके मर गए लड़ के, तैयो या वंश खानदान में हमरा बियाह कह दिलकै। दोसर बैरी हमर स्वामी भए गेलै जे सात पुरखा के कम से कम एगो बेटा भेलै तब गेलै नुंजा लड़ै लए। आई बेमनमा तिरिया के मुंह नहीं देखलकै, मक्का से पान करा के ले अयलै नुंजागढ़ के यात्रा बना देलकै। तेसर बैरी हमर सास भए गेलै जे दाय माय के दुरागमन करा के स्वामी लागै छै, हमरा हमर सासे गेलै हमरा नैहर डोली पर चढ़ के जे आइयो सासुर जेबे करबो काल्हो जेबे करबे, आइ चलो तोहर स्वामी जाइ छौ नुंजा लड़ै ले, स्वामी के कहुना के मना ले। सास के बात पर नैहर चलि एलियै, सास के बात पर सासुर चलि एलियै, खाना बना के स्वामी के भोजन कराबै लए गेलियै, स्वामी भोजन नहीं केलकै, अपना जुगती लगा के आठो अंगतर के हम बान्हि लेलियै। तीन पहर राति स्वामी के जोगा के रखलियै, चौथा पहर निनिया बैरीन भेलै, स्वामी भागि गेलै। पाँचमा बैरी तू हमर भए गेलही जे एक तऽ बाप भाई के पगड़ी गिरा के बिना दुरागमन के नैहर से सासुर एलियै, आ सासुरो में तू ससुर भैंसुर के हमरा से पगड़ी गिरवा दलही। औरत के बेस छोड़ा के मर्द के बेस हम पकड़लिए, कहले आधा बाट में स्वामी से मिलान करा देब। कतई ने स्वामी के उद्देश्य देखै छियै। हे गई मैयो ऐ गली गई बेर जनू टैग गेलै गे माँ। आहे गे ऐ गली के बेरा जानू टैग गेलै गे माँ। हे गई मैयो पैछली बेर जनू समय गेलै गे। गोरी माँ पैठली गे पार जानू समय गेलै गे माँ। हे गई मैयो कतौ नाही पिया के उद्देश्य देखियै गे। गोरी माँ कतहु नहि पिया के उद्देश्य देखियै गे। मैयो मन नहीं गे मानै छै दिल विश्वास होइ छै गे। आहे गे मन नहि गे मानै छै दिल विश्वास होइए गे माँ। हे गई मैयो हमारा गई बियहुआ से मिलान है तई गे। आहे गे हमरा गे बियहुआ से गे मिलन होइतै गे। तोरा जे कहली और है जे स्वामी से जो हमरा मिला देबही त कोहबर के बदला बेमनमा सधवटिया में हम ले लेबै। ए गई गोरी माँ, ए गई मैयो, मन के गई लली सबा हमरा मने में रहलै गे। गोरी माँ मन के गेलली सब हमरा मने में रहलै गे। माई गे मन के गई लली सबा हमरा मने में रहलै गे। मैया मन के गेलली सब हमरा मने में रहलै गे। चले पुरस्कार की ओर। आप हैं कुंदन कुमार, राजा कुमार, छोटू कुमार, पिता अभिनंदन यादव डुमरिया। श्रद्धालु की ओर से श्रद्धा के साथ भरी उदार दिल से शानदार 51 रुपये की पुरस्कार आए हैं। भगवान श्रद्धालु की मनोकामना को पूर्ण करें। माँ सरस्वती परिवार में बाल बच्चे को सद्बुद्धि सद्ज्ञान दे। बाबा भोले भंडारी भंडार को भरे रखें। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। जय भैया तुलही न सबाद धुनही घोरी सुनल के हो। भैया तुलई न सबाद धुनई गोरी सुनल कहियो। भैया बोलिया बोलै छै धुनही बोले लागल हो। भैया बोलिया हो बोलै छै धुनई बोले लागलै हो। बेटी सुन लियौ कहानिया हमर बचनिया सुनियौ ये दुल्हन, सुन लियौ कहानिया हमर बचनिया सुनियौ ये। बेटी तोरा ये स्वामी से अगुआ गेलियो है बेटी, यह भल दिहिया के सीमान छिए है। आय तो लाहीन हैया आजा गह है ताया लबेलिया। स्वामी से है मिलनवा न है तो दुल्हन है। जगह होता लबेलिया। स्वामी से मिलन कट शुरू होइ छै यह जगह तोरा स्वामी से मिलान नहीं था। हाँ। आब अपने से माफ करियो।